जे जे यहाँके मन हैत ने से से कीन देब। आय। तऽ पैसा उठा कऽ लाबना छियै, देना छै स्कूलमे तते धड़ धड़ा कऽ। अरे तोरी में एहिठिना तऽ बुझि पड़ै छै मौसम सारा चलै छै सोरे के सोरे बकरी। कथी बकरी से आगे कोन लेना देना यऽ? देखियौ ने कते कते ठोकि देना छै बकरी। आइ शनि छियै तऽ आइ विद्यार्थी सब नहि रहतै तऽ बकरिए चढ़तै। ए, इएह स्कूल में काम करै छी से? हँ, यही में काम करै छी। आइ शनि छियै, एतऽ टाट बान्हि कऽ हम गेलियै, सबटा के देखै छियै खोलि कऽ केना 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 छै। अरे तोरी में एहिठिना के लोक सब नहि राखै। चलू तऽ बाजार से घुरि के आयब तब। ए, बाजार से हेतै, पढ़ि देना से हेतै, एबै तब हेतै। एहिठिना कोइ पैसा अथी रहै छै? 12,000 टका या महीना के दै छै ई बकरिए चरबै लए। हमहूँ आयब। यौ ने। गे, केकर बकरी छियै गे? अरे तोरी में तोर के कोई नहीं छौ कहवाली। स्कूल छै कि धर्मशाला छियै? केकरो मेमोरी में बनेने छै स्कूल? देखियौ तऽ। कथी छियै? उ रहै छै से। ई झंडा छियै। जाउ घुराइयो दै छै, नहि छै। बकरी वाली सब ये कोई भेट जतियै ने। केकर छौ बकरी गे? ठोकि ठोकि तऽ देलकै छोड़ि दियौ ने सबटा। तऽ आब कते हम लए फुगले छै, सबटा के उखाड़ि के नाना जतिया गाड़ी में के धए देतियै, बेचिए देतियै सार के। हम मन खराब करैत रहै छै। यौ, देखा दै छी, गाड़ल छै। छोड़े, फेर हमरे गाड़ऽ पड़तै। एते तर में खाइ फूल के गाड़ना छै। हऊ कथी छियै? हऊ हऊ। हे, उ सब छोड़ू ने। चीज ओहि पर धिया पुता चढ़ै छै, ओहि कथा खेलाइत रहै छै, छछलैत रहै छै। एहि पर सँ? हँ, एहि पर एहि दने चढ़ै छै, ओहि दने छछलैत केना रहै के छै। छछलै छै ये? छोड़ू ने, चलू ने स्कूल देखा। ना, ई एहि देखा दिनी केना छछलै छै। यहाँ तऽ धिये पुते जोका करैत रहै छै। ई सब नहि देखने रहियै? हलिया, ई पकड़ू तऽ देखा दै छी। हमहूँ नहि चढ़ल छियै कहियो। धिया पुता तऽ सोकाय सोकाय खसैत रहै छै। बदन आँय? एहिठिना सब छसकै छै, चलि जाइ छै ओतऽ। हाल आर नहि छियै ये। एना कऽ बैठ रहै छै, एना कऽ, एना कऽ। हे देखियौ गो बाप गो, गदा से ना चोट धिया पुता के नहि लगै छै चोट। बड़ी एना होइ छै। बड़ी नीक लगै छै एना के। लेकिन आँय? हम फर्स्टे झुललियै। ये हमहूँ झुलबै ये। हाँ? हमहूँ झुलबै। झुलबा? हाँ। झुल। चलू ने, अहाँ चलू ने। दुनू गोड़ा। लेकिन हे, बड़ी नीक लगै छै हमरा तऽ। जेना फर्स्टे ये चढ़लियै ने, हमरा तऽ डरो भए गेल, लाटे मे चढ़ि गेलियै। जाउ ने, देखा दै छी। हाँ। जाउ ने। मन के जे भरि दिना एहिपर घुरिते रहितियै, झुलिते रहितियै। एना के हँ, चढ़ू ने, नहि कोनो बात छै। ये गिरबै। टांग के एना के फलका दियौ, बुझलियै? वाह, वाह। टांग के फलका दियौ। हाँ। हँ, यौ यौ, अखनिए बैठबा, संगे संग जेबा। केना के जान? पहिले हमरा जा दिअ, तब यहाँ पाछू से या। हेतै। हे, देखियौ ने, छोड़ि दियौ। गो बाप गो, गद्दा से ने। माय गे। यहाँ के कहना ने हाथ। आँय? हमरो ने कुछो होइ छै। डर लागै ए, छै। डर कथी के हेतै? ओए एते अतने ओहिसँ तऽ कते ऊपर से लोग खसि पड़ै छै, चोटे न लगै छै। माय गे। आ सट्टा से ढेर दियौ, कलच नहि लियौ, बड़े तरेक नहि लियौ, पकड़ू। ओ my God. हे, ओहिना के अथी करै छै। एक बार दियौ। यहाँ तऽ खतम कए देलियै। एना के बैठे छै, कहै छै कि टांग सरिया लीजिए जजमान। हाँ, सरिया लिया। हाँ, बैठ जाइए जजमान। हाँ। पकड़ लीजिए जजमान। हाँ। अब चलिएगा जजमान। चलिए। चलिए। ना। आगो बाप गो, खून के लगाओ, खून के लग, डांड तोड़ लगाओ बाप, अब खून के देलकै गो बाप। डेढ़िया में आना चाही ना, लगातारे तहूँ चलि एलियै। ताहा गली ना के पकड़ ले तऽ हम संगे बैठ रहल। बाप रे, डर कब लागै। केहन चोट लगलै डाँढ़ में, बुझि पड़ै छै डाँढ़ के कीली जेना अलग भए गेलै। मजबूत लोक लेकिन रहै। मजा लागै छै चचलै। मजा तऽ लागै छै। या एतऽ सैने छियै। ओना बिया बालि सब थे, गहूँम तहूम सब थे, जनमि गेलै लोकके, बड़ बादाम भए गेलै। एतऽ नहि कोइ हेतै मास्टर तास्टर, कोइ नहि हेतै। जाइ छियै इसकुलेमे कऽ धए देबै, ठोकि देबै बक हे। बकरियो केना बकरीसँ बकरीके जखनी एकटा बच्चा बुच्ची बिएतै, वएह हेतै तखनी चढ़ौबामे के देतै। ई बेच कऽ काम करतै, घर गहना बनेतै। एहि गाममे छै जे बुढ़िए हँसूत लेतै सब चीज, सब चीज हँसूत लेतै। जाइ छियै बाजार कखनी, ओहो पैसा कौड़ी उठेबै, बूढ़ा पिलसिम दए कऽ उठेबै। सबके उठि गेलै आ हमरा बेर नहि हेतै। उठू ने, आब कत भियोन करै छियै? गर्दन में तेहन चोट लागि गेल ना, या की कहब। ले, उठू बाबू। ए, यहाँ कहितियै ने, हमहूँ आबै छियै पाछूसँ तऽ डाँढ़ सकत। तऽ डर होइत रहै, संगे चलि एलियै। हम चौके में यहाँ झड़ि गेलियै। गे हे गे, आहि रे तोरी गे, तोरा आरके केना ही बुझि पड़ै छौ? कतऽ लाबली बकरी के? ठोकि दे बकरी के, तू ठोकि दे। तहूँ एते संसार ठोकने छै तऽ तोहें कथी लए रहि जेबी? अपना मनमे विचार करै छियै एको रत्ती? कथी भेल बौआ? काकी, एकटा बेसु उमर भेलौ ने तोहू। हाँ। हमरो माय दादी के उमर में चलि गेल। हाँ। ले कह तऽ ई बकरी है स्कूल में लाबि कऽ तू ठोकै छी, स्कूल के हम पियून न छियै गा। हाँ। तोहर के हमरा खा देबी कमा के कि नहि खा देबी? ले आना था या था की अखनी जे एकटा कोनो मास्टर देख जाय हाँ। तब हमरा राखते ये माँ, एकर ओगरबै देखभाल झाड़ू पोछा फलना चिलना ओकर जिम्मेवारी हमरा छै ना। तारा एहिमे ये थानाक थान ककर एते बकरी छियै कि तोरे टोल के छी? यस एकटा कर चिलियो सबके भगा दियो, चलू गोबर हे बाजार बाबा, चलू। हमर बकरी एते नहि छै, हमरा तऽ इएह टा छै। एक कहलियै ठोकि दै छियै आ चलि जेबै बाजार, चलि जेबै। सबके पैसा कौड़ी उठा लेलकै, हमरा उठबै लए बाकी छै। हबर हबर भए गेलै तऽ आबि कऽ नाक गाड़ि दै छै। नहि तऽ हबर हबर भेलो तऽ पेड़ामे ओते दूर से ली कतौ गाड़ि देती तऽ नहि हेतिया। आ एकटा तऽ बकरी देखलियै ने, या देखलियै की कहै छै जे रगाड़ा दे कतेक अथी करबऽ ले आइ दिन मानऽ सब नहि पड़तौ, लेबऽ। लेकिन हे तोर ककरो कुछो हुआ हमरा कुर्सी उलबऽ दे ना। ले आइ दिन सब नहि अबऽ। बाजार तू की अभी आ नहि अभी गे? बाजार जाइ छियै, हबर हबर भए गेलै। बाजार जाइ छी हबर हबर भए गेलै। ई घेरल बेरहल जे छै एहन नीकसँ, ई बकरिए के गोदाम छै, एहिमे विद्यार्थी ने पढ़ै छै गे। ले ने तऽ सब दिना नहि ने, आब चाहिए टा नहि एलियै। एगे आबो उखाड़ ने, कथी लए हमरा देह जरबै छी? तोहर धिया पुता के उमर के छियौ, कुछो कहे जेतै चाम के मुँह छियै छूटि जेतै तऽ कभी हे राम खेलनो हमरा दूटा बात कहि देलक। हाँ, विचार करही करै छी बात के। अच्छा तुरते हम आबै छी, उखाड़ के लए देबै। ले पटना से तुरंते चलि आबै छी। या आबै छी हम तुरते, जा ने एहिटा दौगनी में बाप आबै रे बाप, छियै। एते थेथर हम कतौ नहि देखलियै टोल समाज में, तते थेथर छै एहिठिना के लोक सब जे कोनो मतलबे नहि बुझै छै। साफे साफे नहि लोक के केकरो एहिठिना विचार। केहन हरा है बकरी छै, छै मनुष्य सब हे देह दशा देखी केहन छै। ए बाबा हना सुनो, एकरा तिया से बकरी के देखियो बाबू, नरिया कुत्ता छै ने खा लेते, हम तऽ कनि चोटे घुर के आबै छी। हमर घर वाला ठिकाना ए नहि तोरा एकटा बकरी के। कनियो जे छै बाबू अदौत करैत रहियो बेटा हमरा से, बुझलो ने, अदौत करैत रहियो। ई कथी छै? बकरी के गोठ छै। ए बाबा ओ, की कहबो भैया, एहिठिना नहि छ कहै वाला। ए कनिया अखनी तोही देखी हम नहि, तोर एकटा ले गप कह। तोरा हम देखै छियै, हमर घर वाला कहियो आबे नहि दे है ना, ओकर बकरी देखल जाइ छियै। भैया हेतै छियै मास्टर एहि स्कूल के प्रमुख इएह छियै। रो प्रमुख इएह छियै। रो हम बाजार जाइ छलियै, देखलियै नाते बकरी होतै तोरा नहीं। कथी के झोल केने छी? मने ताला नहि लगबै छी की? नमस्कार। नमस्ते भाईजी। भैया हे की कहबो, हमरा आब तऽ दिक भरम होइ छै। ताला नहि मारने रही गेट में? एगो ताला नहि मारलियै, जोड़ी बान्हि देलियै। हम कहलियै आबै छै खा पी के एक रत्ती दुनू गोरा बाजार जाय लगबै, ताला मारि देबै। देखी तऽ। ई छै हमर कनिया। ई तऽ फैक्ट्री जकाँ बकरी ई स्कूल के छै बाबा? मास्टर छै स्कूल के। के छियौ? केना की केना गो? केना? की कहै छै? हे देखी थानक थान, हे देखी ओना। ए बाबा के देखियौ भैया, मास्टर साहब। कनी सेब के जिम्मेवारी नहि छै एकरा। एगो बेटा हे आ कथी कहियो लए ना एकरा पेट पर लात मारै छी तू? हे कहियो ना आबै नहि छियै, हम कनि बाजार जाइ छियै, खलियल छी देखै लए नरिया कुत्ता ने खाय। तोरा के तऽ की ने की करै छी स्कूल में। आ घेरल बढ़ल छलै ने बुआ, देख रतिया गढ़ल छै स्कूल के, बहुत सामान छै स्कूल में। कोई चोरी भए जेतै, के लेलकै, के लेलकै, ककर अथी करतै? हाँ से तऽ नहि हे देखले बाजार जाइ छियै। छोड़ दे, छोड़ दे ने, ओकरा घर पर खबर कए दे। राम खेलन ओकरा घर पर खबर कए दे, ओ बकरी अपन अपन लए जेतै ने तऽ किछो हेतै ने। चलू ने ये लेट हो ए हमरा एकेटा बकरी छै, दोसर नहि छै। कहियो ना आबै छलियै हम। तऽ हमरा कथी कहै छी? कहियो ना आबै छलियै बेटा। कहब हमरा नहि कहू ने, मालिक साहब के कहू ने। सबटा पोसना है सब कतऽ गेल छौ पोसना? बकरी यही में चरबै छै ई सब भरि सर, तब एना घुरि घुरि के हे आबै रे बाबू, हे रे हमर नहि उखाड़ी बाबू। स्कूल में देखी मैया गे, हमर स्कूल में ढका अखनी नहि हाँ, लगेलियै, हाँ, नये स्कूल छै, आब कोनो सामान बाबू रे ओगरैत रहियै, तोही दै छी हमरा 10,000 टका तलब हे के। रे बाबू, चलो हे नहि कहियो आब। चलू ने। हे, ताला मारि दे गेट में। ताला मारि दै छी। चलू। आइ तऽ हमरा काम रहै एकटी आनि कऽ एगे लड़ि कऽ चल, काम रहौ। रह ठेस लगबै छी कथी लए लड़ि कऽ जेबै? एक तऽ बकरी उखाड़ि कऽ फेक दे गेली, कहियो ने एकटी बकरी आनि कऽ ओहिमे देलियौ। जे ठोकि देलही ठोकि देलही, दोसर दिना एतौ तऽ बकरी के दबिया लऽ कऽ दोसर काटि हमरा देबौ। की करै यौ, तऽ बाजार जाइ छलियै तऽ अगदी चलि एलियौ आ कम दशा केलही तोरा को बकरी लए कऽ हमरा भर अथी बकरी छौ हमरे टा के नाम सब फूकि देलियै तखनी से। छुट्टियोटा छुट्टियोटा दिना है लोक के नहि निचेन से रहऽ दै छै। चलू कहलियै जाइ छियै दुनू। नमस्कार। नमस्ते। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत हाँ तऽ कमती में एक आदमी एगो लाइक कए देब। बिल्कुल, जते चाहे वाला दर्शक है जी सबके प्रणाम करै छी, हमर चैनल के सब्सक्राइब कए देब और कमेंट आ बेल आइकन घंटी के ओहो दबेबै।